भैया ठीक बात कहलकै ई कहलको ठीक बात बाधा नहि दै छै पंचायती नहि करऽ देबै हम कथी है मनुष्य नहि छै जानवर बाबे छियै। यहाँ किया फाइन फाइन एतऽ आबै छियै पंचायती कते नहि लाइन होत सही गप केलकै आ तू कते बेईमान से गप करै छी अहाँ अंगना ए मुंह देख के पंचायती करै छी मुंह देख के एना एना पंचायती करै एना छी सुनू कहै छी सबसे नीक अहाँके परिवारे या माय बेटा अहाँ केहन खतरनाक लोक छै लोक बुझै सौंसे छै ने यौ। टोल में घर वाली केकरा नहि छै अहाँ पंचायती करा देबै कोई छै एकरा नहि हैं घर वाला के भीड़ जाइ छै देखा, देखा, मारै। देखा, घर बहरिया मारै छ ए, सुन ने तऽ। ए, एना ए, तेरी पंच हमरा नहि कहबै हम भीड़ जाइ सब हमरा आरके जाइ पंच के गाड़ी में एते हल्ला करै छ सबटा केस उखाड़ि लेलकै सबटा केस नीके तोरा कहै दुनू छै। माय पुतक के करतूत छै सब केस नहि उखाड़ि रहै लेलकै। ना, आइ बुढ़वा नहि रहितै एकदम। बुझी ना एकरा बुझ ना तखनी बुढ़वा नहि रहितै ना तऽ हमरो आरके दुनू माय बेटा के हम ने घिसियल के हमरा सुन ने कहै छियौ में से करू ले ना बैठ ना बैठ बहुत तब ने तोहर का हम बुझै छियै ने बैठ ना बाजा ना बैठ अपना से भा जेतै अच्छा ले चुप और राम खेलौना स्थिर रह तू सब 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 उ तलाक मांगे छै ना देखै छै काका कते फाड़ै छै ई हुआ के पंचायती अखनी तो खरीद देबै ए तोरे कहने से नहीं तो ओकरो से तलाक के बुझा बात दह, बुझै छी नहीं कर तलाक के बात बुझै तलाक छी चाही एकरा तलाक अखनी दे देबै तलाक ला ना ला पेपर ला यौ बैठू ने कहै छी बड़ा एकदम रे बौआ रे। ए काका चल नहि पंचायती होत ए पंचायती नहि होत दोस्त अहाँ चुपचाप रहू नहीं हो ए दुनू माय पुतक के मुंह चुप अच्छा रहै सुन छै राम खेला हम पूछै छियौ तोहे कनिया के राखबीही कि नहि राखबीही से पहिने हमरा जवाब दे राखबै कि नहि राखबै से तू केना बुझै छी नहि राखबै ओहिना एते दिन तक राखने छियै ओकर इच्छा छै नहि रही तऽ नहि रहतै कहलकै तलाक तऽ तलाक दए देबै अच्छा तू राखै लए चाहै छियै अगर राखै लए चाहै छी ई सब सब यथावती गप छोड़ि दही एकरा सबसँ पहिने मूल बात छै एकरा पहिने एहिठिना केना पर परिवार चलै छै परिवार राखैमे कोन भीड़ पड़ै छै मायके राखैमे धिया पुताके राखैमे ई दुनिया जहान घूमैमे सबके मुट्ठीमे लिअ पड़ै छै हे गौ बाबू हो परिवार के राखे के लिए मरद जे केलकै ओकरा ना डांड में डोरा डोर मजबूत होना चाहिए वएह गप ने कहि रहल छै सब दोस्त के हम समझाबत समझाबत हारि गेलियै जे यौ दोस्त अहाँ कनि बढ़िआँ से रहू घरवाली के कोनो दोख नहि यऽ नहीं से तो राम खेलो में गलती छै ओकरा माओ में गलती छै चारि आदमी एते एखन दोस्त दुआर पर आ ले चो आब कहै छियै कनिया हँ देखह तीन प्राणी के आश्रम छ तऽ मानि ले जहीठा चारिटा बर्तन रहै छै ओहीठिना ने हड़बड़ै छै भौरे तऽ तीन गोरामे तीन टकट करै छ हड़बड़ा गेली ओहिमे एकटा समझदारो होइ छै जे केना कऽ मिला कऽ राखबै की कए कऽ रहतै तोहँ केना चाहै छह रहै लए तू जवाब दे हमरा ए बात वाला छै 2 किलो तेल लाबि देलियै काका 2 किलो करू तेल पूछी तऽ कए दिन आर लगलै रसटबैमे चारियो पाँचो दिन नहि लगलै कुरकुट कए देलकै हेरे पी जाइ छै तेल का तरुआ जे छानै छै ने आलूके तरुआ जे भात पर राखि दै छै थारी के मतलब जड़ि तक चलि जाइ छै तेल छोड़ै छोड़ै वएह बात छै ए दुनू माय पुतह के नीक निकुत नहि चाही हो काका, आ ओ सुनू ना। धनी घर के बेटी छियै ओ खा पी आयल छै बैठा नहि तऽ बादाम के दालि नहि छै ओ उल्टी होइत रहै छै सबसँ मूल बात छै मोन हड़बड़ाइत रहैया ई गस गस केबार लगा के खा ले अच्छा स्थिरे से एकटा गप कहू तऽ अहाँके कहै छी अहाँके कहै छी एते कहीं उठ बैठ केलक है केना गप आब खे खाय वाला बात एलै ने तेल वाला बात हँ ई भरि से बुढ़िया देखै लए नहि चाहै छै नहि तेल चाहै खा छै दै छै। वएह तऽ कहै छी ई राम खेलौन कतौ से आबै छै एकरा कहि देत उल्टा सीधा आ ई बुढ़िया के देखल नहि जाइ छै वही पर भए एकरा छै वएह चीज जे उ सब दिना खाय पिए वाला लोग छै नीक निकुत धनिक घर के लोग छियै छै धनी धनी सब ना नीक हम सब ताहि दुआरे तो के लड़ाई होइ छै जड़ि इएह छी धनी घरके छै मानै छी ओकरा नैहरामे बड़ सम्पत्ति छै लेकिन ससुरामे ओते तऽ नहि ने छै कहै छै छौ तऽ छुपा नहि नहि छौ तऽ बिका नहि एहन के खेबै सब दिना खेबै समझाबै एहन के पड़त। चलबै 9 बजे हम उठै छी कर्मचारीके घरवाली छै देखी तऽ राजपूत बाभन मड़वरिया के पोबेर जकाँ छै एकदम खा कऽ हाथी बनि गेल ओहिना छै ले तू अपना जगह ओहिना पर छै हमरा खटैत खटैत देहमे एकोटा ई बीच में हँ, तऽ गोड़ चमकाबै छी राम बुझि खेला लियौ ना हो तऽ। उ पहिने से खाना जतौ ने एहन बनल छै नहि बीच में दुबरा गेल लेकिन पहिने खिया अच्छा हेरो पंचायती करै छै पंचायती रे ए राम ठलन अखन जे तोरा बड़ देखे चकता सबक ता उठि के जाइ छै आबै छी एठा जे पंच आयल छै तोरा मुंह देखल गेल छ हैं बेसी ट्रिप से उल्टा बार बान्हि के ततारि देबो तोरा करते डर नहि छ अते लोक से सब गजने तोरा लिए भए गेल छ ककरो बात नहि तू सुनै छी की कहै छौ से गप सुन अखनी सब बाज नहि जतबे कहै छौ ततबे कर अच्छा शान्त रहू शान्त रहू नहि छौड़ा के गर्मी छै बेसी। बड बजै छै। करबै तऽ समझाबै छै, समझाल मानै छै एको रत्ती। नहि मानते तऽ देह तोड़ल जेतै अंतिम में, उपाय कोन छै? ए भाई भैयारी के लड़ाई होइ छै, हम तू जाके फरियाबै छियै, बौगी मुर्सा के लड़ाई में एतेक साना टिड़बी देखेतै। क्यों तऽ बेटा चारि आदमी के बीच में अखनी अहीं टा भाग ले बड़का हमहूँ बेचै छियै छै ने बीच में। लिअ, की करऽ पड़तै से करू। बकरियो मरखा भए गेलै या बकरियो मरखा हैं। अहाँके दूटा बात दोस्त भए के मीता भए के आब यहाँ या नहि माथा चलि गेल ये ओना नहि हेरो जेहा करतै, जेहा करतै सेहा हेतै। अहाँ नहि मानबै। पंचायती करतै सएह मानबै। सुनू। लियौ। सुनू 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 सुनू। चुप, छोड़ दही। अहाँ पंचायती हुआ देबै। दे देबै तलाक बाबू, हम सबके गोड़ लगै छियौ। तऽ दही तलाक। हेलो भाईजी साहब। अच्छा, सुन, हेलो भाईजी साहब, तलाक के मतलब की छै कहियो? अहाँके तलाक चाही ने? अहाँ ठीक छै, तलाके लेबै तऽ ठीक छै, सब पंच मिल कऽ अहाँके तलाके देतै। हाँ ठीक छै भाई ना, हाँ ठीक गप कर लिअ। हाँ भेलै, हाँ भेलै। लिअ लिअ तै बात। लिअ बैठू। ओना नहि हेतै तलाक। तलाक दिए से पहिले आधा संपत्ति में हिस्सा चाही हमरा। नहि, ओ होइ छै। अहाँ जे हमर लाइफ बर्बाद केलिए, जिंदगी बर्बाद केलिए, हमरा संगे खेल खेललिए, ओते आसानी से छोड़ देब? संपत्ति में फाँक लाओ तब तलाक दियू। रे बौआ। देखै छी लीला, देखै छी एकर नाटक, देखै छी सम्पत्तिमे आधा फाँट लेतै तब तलाक लेतै। फाट लै छै रे। सुनली ने, कहलका कहलकै तलाक से पहिले सम्पत्ति आधा दी, दुईटा तर्जू पर आधा दी, जते बाधमे जगह छौ, जमीन छौ, जते घरमे सम्पत्ति छौ, डीह डाबर हर चीजमे फाँट लेतौ। फाटि लेतौ। केना करबी तब रहतौ की? गो बाबू, हे गो, नहि दही तलाक गो, जहाँ कहतै सएह करबै बाबू गो। हमही एकटा बात सही करबै बेटा गो, कथी लए करब? धान कर भरिसक राय सोहराय करे ले गेल छौ ई। धन संपत्ति अर्जे में कते भीड़ पड़ल छै गो बाबू सब। चल ओकरे बाद में हम करबै, चल। तलाक खेल समझल छै खेल। मिता। अच्छा सुना ना कन्या, अस्थिर रह तू। मनमिता। अरे बाप। काका कोना गेलै राम? ओकरा सोच में पढ़ी तलाक लेतै तऽ मंजूर भेला दुनू माय पुता का? लिख देबो। तो चारि आदमी गेल जे मिता अखन दुआर पर। की विचार तलाके बनलै मांगै से छै। कहू, अहाँके की विचार भेल? कहियो ने पाँच का दुनू माय बेटा की विचार लिए? देखो हमरा आरके कथी छियै, मार खा छियै आँय कि देखैमे कोनो दाब छै? सौंसे टोलमे ककर घरवाली एहन छै आँय? हम अपना दुआरे कहै छियै, इएह बेसी कहैत रहै छै। हमरा आरके कोनो एहन जरूरी नहि छै तलाक देबै। हमर तऽ घरवाली छबे जे दोसर करबै, की हेतै नहि हेतै? तलाक देबै, जिंदगी भरि कुमारे रहबै, एहिना रहबै। मुँहे टा से कहला है जे घरवाली छियै। घरवाली के कोनो जान दा पूरा केलिए? जिंदगी भर तऽ माइये के गुलामी करै छै, कहियो हमर नीक बेजा बात सुनलियै अहाँ? ए गोर लगै छी, हमरे से गलती भए गेलै। कहियो मिला के राखै लए चाहलियै अहाँ दुनू माय बेटा? जहिना रहबै तहिना रहबै। अच्छा। जएह ए करबै सएह। आ, ए अहूँ अहूँ चुपचाप रहू। यौ रामखेलन जी, केना करबै आब? दुनू गोटा फेर झगड़ा झगड़ी करऽ लगलियै। कोन हिसाब करबै, की कहबै हमरा सबके? नहि देबै तलाक हम। हेरो कोनो हिसाब नहि, हिसाब ई भेलै। कोन? आब देखी, कहि तऽ देलियै सौंसे खीरा खा कऽ पेनी मे तीत नहि कर। आब ओहो चाहै छै जे एहन घरवाली फेर हैत कि नहि हैत, आ ओकरो सोचऽ पड़ैत हेतै जे शायद फेर दोसर ठीन करबै, केहन पंच हैत फुटबै नहि लए हैत। गेल छियै, पंच फुटबै लए आ गेल छियै। झुटा देबै ने। और बढ़िया छै। हम कहै छियै बुढ़िया कहैके के सुन। मतलब ई नहि सोचिए जे जमीन तमीन के एना ओना, जमीन के कोनो बात नहि, जे मान सम्मान इज्जत से बढ़ि के नहि। सब चीज हेतै, तू हमरा अस्थिर रह। ओतने टेंशन यऽ, एहन घरवाली फेर नहि हेतै। तलाक नहि देबै ने आ तऽ दसू। अहाँ एकरा नीक से मिला के राखू। मतलब हमर ई कहै के भेलौ। सही बात। चुप न रे। तीनू नहि कान। प्राणी तीन गोरा घासरम छी, झगड़ा कोन चीज के छै? जहिने साउस तहिने पुतोहु, जहिने बेटा तहिने बेटी, दुनियामे सब एके रंग होइ छै। तऽ हमर कहैके मतलब छौ जे आइ दिनसँ एहन तरहके रीति रिवैया नहि राख। सौंसे गाममे लोक कहि रहल छौ जे फलना एहिठिना तऽ एकदम उठा पटक साउस पुतोहुमे होइ छै। हमरा तऽ हंसियो लागि जाइ दुनू प्राणी जे कानै यौ छै। चाचा, झगड़ा लड़ाई बात विवाद और कुछो लागी नहीं होय छै। आब देखियो, हम धनी घर के बेटी छियै, हमरा नहीं छै मुन्ना ला के नाप के दाल तेल, नहीं छै के आलू के तैर के खायल। वएह लागी बुढ़िया रंग रंग के दशा के तऽ बेटो के सिखबै छै। आब बेसिए के तेल खैया। आब कहै छियौ। पाँच रे, छह टा आलू के तरुआ कर। जहाँ करतै ने सएह करबै आब हम। काका तू हो। असगरे खाइत हेतै कि तू दुनू माय पुत खाइत खाइ हेबी? छै ओते तेलगर तरुआ खाइ छै, ज्ञान ए ओकरा छै बेमारी, बुझलह कनिया? आ ओकरा राखै के छै, जीबै के छै। अखन तोहर के कोन उमर भेलै? तेल खेना से मोटाइ छै लोक। आब कहै छियै जे जे भेलै से एहिठाम समापन कर आ उठि कऽ साउस के पैर पकड़ ले घर ले जा जे चलतिहीन मैं आए दिन से हम एना नहीं नहीं करबै जेतै साउस के पैर सबसे पकड़े, माय के- हम ही जेबै। उठ ए ना सुन ओकरा हाथ पकड़ के ले आ। ए ना सुन ना बैठ ना तो है जहाँ कर भी चाहे हेतै रे तखन तो नहीं कुछो कहै तो तऽ संकट कथी अच्छा बैठे बैठते चलो आदमी नहीं तऽ एते बड़ा मुंह लगा उठै छै, कोनो बात छै खसि पड़तै बुढ़बा सब पुतौह छै तऽ पुतौह जकाँ रहतै कि साउस जकाँ रहतै ओ उठतै देखै छै? माथे मारते देह नहि तोड़ि देलियै तऽ फेर कथी लए अस्थिर कर बाम रुक रुक सीरियस अहाँ बुझबे नहि कर छै आ, एकदम बैकअप बजल चुप की ना। की बजल नहि छै, मानू मानऽ पड़त मान गेल छी एकटा अहाँके ई गप कहै छी अहाँ मरद छै ने अंगनामे हँ। तऽ माय यऽ अहाँके परिवार से छै ने छै। तऽ अहाँ कोन हिसाब से राखबै केना चलबै केना लड़बै दुनिया जमाना छै भए गेलै एखन चलला से करैत रहै चलतै छियै ने माय के छोड़ि दे छोटका छोटका बात मे लोग मजा लैत रहै छै ए, सुन। हंसैत रहै छै एने सुन कहै छियौ नीके खातिर इहो ना। सबटा हमरा बता बने रे मारतै जान जखनी पुतोह भए छै ने तखनी साउस के एकटा आँखि अन्हार एकटा कान बहिर करऽ पड़ै एकटा छै एकटा आँखि और भए जाइ छै हँ बीच मे दिव्य शक्ति आबि जाइ छौ ऐ नीके खातिर न कहै छै धन सम्पत्ति उठा ने बचबै कनिया खातिर। उठा ने ले ने छा अरे सुन के अखनी बढ़िआँ तेल से बूढ़ ओकरा छै साउस हमर में छियै। गो एक रति अंगने घर बेचिए बाहर एक लगे रति आबऽ आ एक रति बेटिए रहने जकाँ जे काका। मिला कऽ कहतै कहऽ कनिया दे। हे ई केला तऽ ओहीमे कते बात पढ़ि जेतै सेहो नहि कहैत रहै छै एना सुन। ले ना आब कहबै ई आब बात बुझि साउस गेलियै ना अपने माय छियै घर वाला घर वाला होइ छै आ ओहन किसिम के अहूँ नहि सोचब आ बुझब बुझलियै अनकर मानब नहि अपन घर छियै दुआर छियै अपन घर वाला छियै अपन साउस छियै केना रहबै गलती तोरो छै एहिमे ओकरे टा डाँटैत रहबै से हेतै गलती एहिमे तू बुझै छ अखन ठीक तऽ है भाईजी अहाँ सब पंचायती कर लेलिए ना हम हाँ। स्वीकार लेलिए लेकिन ये घटना फिर दोबारा हेतै नहि हेतै। हम ककरो नहि बख्शाबै एने सुन हँ नहि हेतै ए अते दिना तू पुतोह बनि कऽ निभेल हन ने कन्हे दिना बेटी बनि कऽ निभाव तऽ ओ माय बनि कऽ निभाहै छै कि नहि पंच भगवान एकटा और छै हमर बात वो ना सबके गोर लगै। कही ने कही दुनू प्रणाली में झगड़ा होइ छै बाते बात में हमर केस देखै छी उखाड़ि लै छी नहि तऽ ई सब गलती बात छै लोग की कहत लोग कहै छै पति परमेश्वर है न घर वाला भगवान के स्वरूप अछि अरे ओकरो तू देखा दै छी उ काली नहि बनि जाइ छै उ अथी भगवती काली से बना दै छै मजाक कर के केस नहि नोचै ले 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 जा बुझिए के ले जा। छोड़ि दे की भेलै नहि भेलै छोड़ि ले जा मजाको कर छै सीरियल बनावल जे गलती भेलै ले जा तो हुनका के पकड़ ने जो ने बात नहि करू दे। हमरो से गलती भेलो मैं अच्छा, हमर बार दुनू बार। एकर केहन नीक छै केहन मिलान भेलै हमरो से गलती भेलो ले नीके ऐना दे रहतै यौ रामखेलन जी अहाँ सब जे छै ने कनि मिला के राखू ने की कर छियै लोग सौंसे चल दुनिया के कनि लोग चुप पर चाय पी लिअ ए, नहि चाह नहि पियै छियै घूस मे नहि पियै छियै ने सुन। खुशी भेलै खुशी मे अपन लिअ लिअ ठीक से रहू लिअ चल चल जय भगवान जय भगवान सब नहि पार भऽ गेलै।